छै सब गोटे के। हमर नाम अछि सृजन आनंद और आइ हम सब बात करबै नोबेल लॉरिएट्स ऑफ इंडिया के बारे में। तऽ इंडिया से अहाँ सबके हम सब कहि सकै छी 13 गो लोक के नोबेल प्राइज भेटलै हँ। हालांकि किछु लोग बहुत दूर दूर के रिलेशन अछि इंडिया से, जेना Ronald Ross, Rudyard Kipling, V S Naipaul सब नोबेल प्राइज भेटलै हँ, लेकिन इंडियो के छथिन लेकिन दूर से रिलेशन छै। तऽ हमसब ओकरो सबके इंक्लूड कऽ कऽ एना हमसब कहि सकै छियै 13 गो लोकके भेटलैए नोबेल प्राइज। सबसँ पहिले जे इंडियन ओरिजिन असली ओरिजिनके रहथिन, हम शुरू करबै रविन्द्रनाथ टैगोर। 1913मे हिनका नोबेल प्राइज भेटलै आओर हिनका लिटरेचर लए भेटलै नोबेल प्राइज। ई हमर सबके राष्ट्रगानो लिखने छथिन आओर साथ साथ बांग्लादेशोके राष्ट्रगान। एकर बाद 1930मे सी वी रमनके भेटलै नोबेल प्राइज। सी वी रमनके 1930मे नोबेल प्राइज भेटलै फिजिक्स लए। ओ स्कैटरिंग ऑफ लाइट केने रहथिन, ई खोजने रहथिन ई चीज, तैँ हुनका नोबेल प्राइज भेटलै 1930मे। एकर बाद फेर 1983मे सुब्रमण्यम रामकृष्णनके भेटलै नोबेल प्राइज। हुनका नोबेल प्राइज भेटलै फेरसँ फिजिक्से लए। आओर फेर सन 1998मे अमर्त्य सेनके भेटलै नोबेल प्राइज। हुनका भेटलै इकोनॉमी साइंस। विश्व बैंक, विश्व बैंक एगो छै जे इकोनॉमी साइंस लए प्रोवाइड करै छै। अहाँ सब करेक्ट प्रोनाउंसिएशन देख सकै छी। नोबेल प्राइज वएह हुनकर नाम रहै छै हमेशा। मतलब करेक्ट प्रोनाउंसिएशन देख सकै छी। एकर बाद फेर 1998 के बाद 2014 मे कैलाश सत्यार्थीके नोबेल प्राइज भेटल अछि। नोबेल पीस प्राइज हुनका भेटल आओर हुनका नोबेल पीस प्राइज एहि लेल भेटलै कियाकि ओ बचपन बचाओ आन्दोलनके संस्थापक रहथिन आओर बहुत सारा NGO चलबै छथिन, तऽ बच्चा सब लऽ काज केने छथिन, बाल मजदूरी आओर एहि सबके हटबै लए बहुत काज केने छथिन। आब हमसब ओहि लोक सबके बारेमे बात करबै जे इंडियामे तऽ छथिन, इंडियामे रहबो केलखिन हँ किछु दिन, लेकिन मेनली इंडियासँ बाहर रहलखिन आओर मेनली दोसर दोसर देश लए काज केलखिन। तऽ ओहिमे पहिलुक नाम अछि हरगोविन्द खुरानाके। हुनका 1967मे नोबेल प्राइज भेटल, 1968 माफ करब, मेडिसिन लए। हरगोविन्द खुरानाके बाद भेटल अछि वेंकट रमन रामकृष्णनके नोबेल प्राइज। हुनका नोबेल प्राइज भेटल केमिस्ट्री लए। आओर फेर अहाँ सब चिन्हैत हेबै मदर टेरेसाके। हुनको नोबेल प्राइज भेटल अछि सन् 1979मे। सन् 1979मे नोबेल पीस प्राइज भेटल अछि। एगो नाम हम शुरूमे छोड़लहुँ जे इंडियन छथि आओर हुनका नोबेल प्राइज भेटल छथि, अभिजीत वेंकट बनर्जी। हिनका नोबेल प्राइज एहि साल धरि भेटल अछि आओर हिनका इकोनॉमी साइंस भेटल अछि। जेना हम बतेलहुँ जे विश्व बैंक जे चीज अछि ओ नोबेल प्राइज दै छै इकोनॉमी साइंस लए। एकर बाद फेर वी एस नैपॉल। ई नहि इंडियामे कखनो रहलखिन, नहि इंडियामे जन्म भेलै। ई पूरा टाइम वेस्ट इंडीजमे रहलखिन आओर हिनका नोबेल प्राइज भेटल अछि लिटरेचर लए 2001मे। वेंकट रामकृष्णनके केमिस्ट्री लए हम बता दै छी एक बेर फेरसँ 2009मे आओर वी एस नैपॉलके 2001मे भेटल अछि लिटरेचर लए। ई पूरा टाइम वेस्ट इंडीजमे रहलखिन आओर हिनका इंडियासँ बहुत कम कनेक्शन रहै, ना ही इंडियामे जन्म भेलै, लेकिन माँ पप्पा इंडियन रहथिन, ओरिजिन इंडियन रहै, तैँ हिनको हमसब मानै छियै। एकर बाद फेर दूगो आओर लोग हम बतायब जे इंडियन तऽ कतहुसँ नहि रहथिन, यूनाइटेड किंगडमके रहथिन दुनू आदमी, लेकिन कियाकि बस इंडियामे जन्म भेल रहै तैँ हुनको सबके हम कखनो कखनो हमसब नाम लऽ लै छी। तऽ पहिलुक नाम ओहिमे अछि रोनाल्ड रोसके। हुनका नोबेल प्राइज भेटल रहै 1902मे। आओर फेर रुडयार्ड किपलिंगके नाम सेहो अछि। 1907मे हुनका नोबेल प्राइज भेटल रहै लिटरेचर लए। लिटरेचर लए ओ इंडियासँ इंस्पायर भेल रहथिन। रुडयार्ड किपलिंग जे छथिन, हुनकर जन्म भेल रहै मुम्बईमे आओर रोनाल्ड रोसके उत्तराखण्डमे। तऽ मुम्बईमे हिनकर जन्म भेल रहै, ओहि टाइम ओ बॉम्बे रहै, खैर जे अलग बात छै, लेकिन हुनकर जन्म भेल रहै मुम्बईमे आओर इंडियामे ओ बहुत टाइम रहबो केलखिन। हुनका ओ जे किताब लिखने रहथिन जंगल बुक, ओकर इंस्पिरेशन हुनका इंडियेसँ भेटलै। इंडियाके मध्य प्रदेशके जे एगो नेशनल पार्क छै, कान्हा नेशनल पार्क, ओहीसँ भेटलै। आओरो अलग अलग पार्क रहै, लेकिन मेनली कान्हा नेशनल पार्क। एगो आओर पी सँ नाम रहै, हमरा एखन याद नहि अछि। तऽ इएह सब रहथिन नोबेल लैचुरेट्स ऑफ इंडिया। आशा अछि अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए। धन्यवाद।